कैले याद रहत छोरी मोगी सब के ना बर्थडे याद रहिए जहां तक की कहे छै सायरो के बर्थडे याद रहिए हमर बर्थडे नहीं याद रहिए ना। हां हां ठीक है चलू राखू हमरा से नहीं बातचीत करू लखवा वाला कहीं का नहीं त ये सब पतारी वाली भौजी ये सब पतारी वाली भौजी अपना बर्थडे के भोज खुआ दिया ना। बर्थडे के भोज? हाँ नहीं खाब छोला मुरही नहीं देब कोनो गिफ्ट हमरा फ्री में भोज खुआ दिया ना। ये सब पतारी वाली भौजी अपना बर्थडे के पार्टी दे दियो ना। बुझ गेलिए कतऽ से अहाँके था भेल जे हमर बर्थडे छी याद त अहाँ राखबै ने। हमर भाई जे पोस्ट केलकै या त ओही में देख लियै। हां त वही सार के पोस्ट में देख लिया कि ओई सार के बहिन के बर्थडे तब हम अहाँ ले लिया। हां हां अहाँ के छियै हमर अहाँ के भैया के ये हमर कोई नहीं ना जहाँ से बर्थडे याद रखबै। ओ याद के लिए तब ना अहाँ आगाड़ी एली ग। सुनू ओते बात नहीं बनाओ की प्लान है की प्लान है प्लान की है प्लान उठाओ। कोनो प्लान कथी कोनो प्लान नहीं है अपने मने कथी अपने मन कथी भैया के रियाल बंद भ गेलै से कैले रियाल बंद होते भैया भैया के रियाल भैया जानू हम नहीं जानै छी। तो भैया जानू नहीं से बात हमहू नहीं जानै छी। बर्थडे पार्टी घर में होते तो होते हम अतबे जानै छी। कते ढोआ रखने छै भौजी के बर्थडे मना देबै हैं भौजी लढौआ हबे करी तो हमरा कोन जरूरी नहीं है हमरा लढौआ ते बकवास नहीं करू नहीं मनते बर्थडे उडे। ए अहाँ बेसी बकवास नहीं करू भेरो गार नहीं सुनू बर्थडे दिन में अहाँ गार सुन कथी कथी आय हम खुशिया नहीं छी मर्दबा झगड़ा कर लेना अब आ कहां धुन बटा बर्थडे बटा बड़ी मनबै छी। हे भैया झगड़ा केने हैं तो खुश नहीं छी से कहू ना हम आके खुश कर देब। जाओ न हे जाओ जाओ न हमरा पित नहीं लहर से कह देली कोनो भी हाल में बर्थडे उडे नहीं मनती। ये सब पतारी वाली भौजी आई अपना घरे बर्थडे मनबे करते। ए मनबे करते हमहु देखै छी केना मन जाय है ऐ सरदुआ से त हम बात नहीं करबी। थरेसरो वाला के फोन करा पड़तै मर्दा भाई अपने विदेश में सब फरमाइश करते खाली आ धान सब खेत में जान आ भेट गेली देखला ओना ठेकिया छी मिर्गी के दौरा आबे हमरा घर अहाँ घर ये केकरा मिर्गी के दौरा आयल का मिर्गी नहीं हमरा करिकिया भौजी का बर्थडे आए बर्थडे सब तारी वाली के टुरुंग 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 देखियो बौआ भने कह देलिए हमरा तरफ से दीदी के हैप्पी बर्थडे टुरुंग कह देलिए। नहीं तरफ से नहीं होत हमर भौजी कह लगा जे लवली घरे कह देला आरो कोई कोई घरे कह देला अहाँ के आबे पड़त। कैला हम चल जाइ छी बर्थडे सडे में आ कन के नाच लै छी त हमर मर्दबा हमरा बड़ गार त एते जोर से नहीं नाचब एना ना मात्र नाचब एना ना मात्र एना ना हल्के हल्के त यो कोई वीडियो बना के धो दे है टिकटॉक पर मर्दबा के मुंह तोर मुंह लोग देख लेल त हमहु देख ले टिकटॉक पर हां बेजोर नचनाय नचै छी सीधे जाय छी आ ना ओरिजिनल स्विमिंग पूल बन के धक नचै सारी तारीख के संभाल नहीं रहया। नहीं बौआ ये उ ट्रेंडिंग छले फॉलो क देली ओइ दुआरे बुझलियै ओते फॉलो नहीं करू ट्रेंडिंग ट्रेंडिंग के कथि त पार्टी करते दीदी मांस खसी खाइ छी मुर्गा खाइ छी हम खसी खाइ छी त खसी खाइ छी त खसी यहाँ के लागि बनत जे मुर्गा खेते ओकरा लागि मुर्गा जे मछली खेते तेकरा लागि मछली आ जे सादा खेते ओकरा लागि पनीर। एते बड़का पार्टी हमर भैया कम कमाए है से त नहीं कमाई भैया 2-3 लाख के महीना कमाई 2-3 लाख नहीं कमाई है है 2-3 लाख कमाई है दीदी कहै छल हमरा 1.5 लाख कमाई 1.5 लाख 1.5 लाख वाह तब दीदी फेकने होती हमरा ला नहीं आ बेसिए फेके करी की आजकल ये बौआ त हमरा हाथ में ढौआ कौड़ी नहीं है गिफ्ट तिफ्ट केना के लेबै गिफ्ट केला सोचे छी सोचे छी त गिफ्ट बिना लेलो केना पार्टी तक में चल जेते तो ये अहाँ त पूरे गिफ्ट बुझाई छी हमरा लागी सब तरी वाली के दियो कोनो जरूरी नहीं अहाँ के हम इनवाइट केली ना हमरा लगी हां आएब हम खाली हाथ आएब खाली हाथ आएब एते खा के जाएब होते त हम त छकनी फेसबुक पर सब तरी वाली के पोस्ट कर दिया मार दियो सीधे मार दियो पोस्ट पदमपुर वाली लगाई पड़ते कहे कि खाई अपना मर्दा के कमाई कोनो 103 से डराई का है सब मोटकी मोटकी कहिए आप जब कोई मोटकी कहला त बेटा के चिबा देबै धर ककरा बेटा के चिबै छियै कहू त बौआ लोग सब हमरा मोटकी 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 भौजी कहे हमर नाम नहीं है। ओए त मोटकी लगै छी त मोटकी ने कहत पतर की कहत अहाँ के हम अहू के झगड़ा कर लेबै। ए झगड़ा पहिले बाद में हमरा ल करब आइ भोज है के दैया आइ के मर गेलिया आ के मतार हे ओन बात नहीं बात हम मतार के मोर कहीं के मतार मोर ओए भोज रहतै तो कोई मरले रहते तो भोज रहता है। आए लोग पूजा आजा फंक्शन में पार्टी फंक्शन में नहीं भोज करे है। ये बउआ आपके जमाना में सब कंजूस भ गेल, पार्टी फंक्शन में भोज नहीं खिबे, या तो कोई मरल त भोज जागल या तो कोई बियाह रहल त। ए ओते कंजूस हमर सप्तारी वाली नहीं है। बर्थडे के भोज होए खसी मुर्गा मछली पनीर। आई सप्तारी वाली दीदी के बर्थडे है। हां हम के कहला कह देला क्यों है सप्तारी वाली दीदी का साथ में गेल हमरा बकरी से पता नहीं कही एक दिन गाड़ी एक दिन गाड़ी के का चल जीती तब कहा के के दिन खाइला तो नहीं एक दिन गाड़ी नहीं जाती कह देते त ठीके रहते। आय कह देलिया आज 6 बजे साँझ में चलिया। 6 बजे? हां 6 बजे को साइड रूम जाए कनका सबेरे टाइम कर दियो ना। अच्छा ठीक है आज 4 बजे चल आप कोनो कोनो काम कर देबी बुझली ना। हां होतै एगो दुगो लहसुन छोड़ा देबै कथि। ए सुनु देखू अहाँ के आदत बड़ खराब है। एगो कटोरा चाहे अहाँ गिलास ल के अबैत रहै छी गिफ्ट के नाम में आ एते ते खा के जाइ छी से नहीं चलत। ये बउआ अहाँ के भतीजा के बर्थडे में हम कटोरा गिफ्ट देली वाला कहै छियै त के दैया गए तू धिया पुता दूध भात खाला कटोरा देलियै। हां त हमर भौजी दूध भात खाय वाला नहीं है। हमरा भौजी के बड़का पार्टी होते घर पर। ये आ भौजी के लागे हम साड़ी किन देबै भेलै कि नहीं? हां महंगा से महंगा आइटम आबै छै नहीं त सीधे लात मारब आ घर से बाहर करब बुझलिया। एक दू दिन उधारी गिफ्ट नहीं होतै। बसिया खियाब त खेबै नहीं बसिया के ना छोल छाल खियाब त खेबै। ये बसिया मुहे के जा छल छल के ना खा ले ना बात कर त बसिया गिफ्टो महक जाहे। जाओ हम किन लेबै गिफ्ट चाची मदा के ढेवा पठा दीदी के बर्थडे में गिफ्ट किना के है। सार के 50 दिन हम ही पार्टी दिए बर्थडे नहीं रहैया तैयो सार जबरदस्ती बर्थडे मनबैत रहै छै। घर से नहि ठानित रहै छै। बाप के ओते टेंशन दै छै। बाप के जेबी में से 10-10 हजार रुपया पैसा चोरा चोरा के खियाबै छै। आ ये सार फूटी कौड़ी नहीं लबिया घर से। आइ हमहूँ नहीं जन छी जेना नहीं तेना आइ पार्टी अहाँके दिअ पड़त नहीं तन हम कपार फोड़ देब। सुना हमरा ले एक रुपया हम कथी से पार्टी देब? आ ई कतऽ से पेड़ छै? ई कतऽ से पेड़ छै? अंदर पानि कतऽ से पेड़ छै? पप्पा ढवा दे है। पप्पा ढवा दे है पार्टी करे ला ढवा देत नहीं कि ढवा देबे त पार्टी साटी करती त छारा बिगड़ जाता है। ए कहीं बिगड़ जाता है बिगड़ जाता है। चल साइड वन ऐसे दोस्ती खत्म। ऐसा तो हमर बर्थडे क्यों मना दे देते है? सार हम भिखारी से दोस्ती नहीं करते हैं। आप पाव के चिरी मिसिक पे जाओ। ए रे मार कर छी कथि भेलो? ए देखो ता सार हमर बर्थडे नहीं रहे छला। 365 दिन में 350 दिन ही हमर बर्थडे मनबाबै छला। 15 दिन में। हां जबरदस्ती। अरे बर्थडे नहीं हो चलते बर्थडे तैयो पार्टी दुआरे पार्टी दुआरे 15 दिन मात्र एकरा कहै छलियै। अच्छा कोनो बात खियाउ तो ओइ में से 5 दिन जे खिया दिते नहीं खिया नहीं। अच्छा कोनो बात अस्थिर अस्थिर तोरा के पार्टी खिबेला हम टोकलियो अखनी। का पार्टी? हां पार्टी। कथि के पार्टी हो? सप्तारी वाली भौजी के करी क्या मुखिया करी क्या कहला कहि हमरा मारतो आ मारे ही करी के जे कहि तकरा भौजी के। हां भौजी हमरा भौजी के बर्थडे है। खसी मांस मुर्गा मांस बिरयानी पनीर तंदूरी मटन टटन सब। रौ बे ओ घर त छोयल बेस्टर वाला आ फरमाइश त सार होटलो से बड़का। रे रियाल के कमाल है रियाल के। हमर भैया कते रियाल कमाई से तोरा था नहीं 15,000 वाला के के लबे काल आय आय 6 बजे 6 बजे। हां आ बिरयानी बिरयानी नहीं बहुते कुछ बोल तोरा जे पसंद भोला के जे माछ खाइ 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 ना। हां त खाइ नै छै केहन बात करै छ? अरे तू त माछ माछ नहीं खाइ छ। खाइ छी के निकल के खाइ है? ए my मोर जाय कहै छियो कथि सारा कंठी बनने। हां आ दसई में जे खांसी खोल देना खांसी जे चढ़लै। हां त 60 दानी कंठी तोड़ देलकै। मांस के गमक जे गेलै नाक में बर्दाश्त नहीं भेलै। कंठी तोड़ देलकै? ओ कंठी तोड़ देलकै आ मांस से नहीं इहो रहे मार देने पाओ कसम। ए अखनी तू धिया पुता छै सार बुद्धि नहीं है। कारण जब तोरा खाही के मन जे चलि एलो त कंठी के तोड़ के ला देलही उतार दीती तब खा लीते। उतार दीतिया या चाहे तोड़ दीती त बात एके पड़ली नहीं खाली गर्दन में से हटती नहीं बात एके नहीं त कथि तू ओकरा अपमान केली तोड़ देली भंग क देली ओइ के तू सार तेहन लीवर चलत आदमी एहन के त हम बर्थडे में नहीं लते बुरो है केहन बात करै छ भाई। हम खाइ द्वारे त तोड़ली आ नहीं लते बात अच्छा कोनो बात नहीं, अखनी धिया पुता छै, तोरा से गलती भ जेतो, नादान छै, कोनो बात नहीं, लेकिन चलि आबियो टाइम पर। हां आ गिफ्ट चलि आबियो। गिफ्ट ल के गिफ्ट? हां गिफ्ट गिफ्ट हम ल के आइबो, लेकिन नहीं सार के भरोसा। त ई नै कहे कि हमर बाप पलटू फेर ढवा नहीं देलक। आय सार के कह ना भैया, हम काम कर देबे त ओइ में नहीं सदावती भ जतै। कोई काम कर त हमहु कामे कर देबो। हां अरे ठीक है, कामो के बोलते जरूर, आइटम बेसी बनते ना। हाँ। काम जरूरी है बुझले। आइयो आइटम रहतो दो भाई, मो ज्ञानी बर्थडे भ गेलो बा, मसुआल रहतो कोई नहीं रे। हां सार सप्तरी वाली के बर्थडे है त जनानिए बर्थडे है ना, मर्द के बर्थडे। हमरा बर्थडे में ना खुला पिएबो। से बात हमने कह चालियो हो, जनानिए के है। हाँ। त अपना और त छारा मर्दाबा त छा त अपना और जे ई सब जे ध देबै। हाँ। तब ना बर्थडे ना बुझाते कि सारा बर्थडे आई फोड़ दिया के, फोड़ दिया के माल चरकर रहती ना। हां आ दारू पिया देबो त कनी रोड कर से कनी काम कर काम होते या सार लेकिन है हमरा बहुते घर जाय के, हम जाय छी होते ले टाइम पर भेरो। आ कहि केला दै छी पटदावार सप्तर सार के ला नहीं कहबो, जाय छी हम सप्तरियो वाली भौजी के कह कि सार मांस खाए नहीं कह। खर्च बड़ छ मुदेब कनी तैया गे ए मर्दावा के कहै छी हम चल आबेला त नहीं आबे के मोने नहीं कर के 2 साल आर रुको ना तब आइब। कि अंगना छिछैने वाला के मन है कि नहीं। ये बनतर वाली हां रुपचन तू भैया के कैला या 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 त मंगाई गे के त हम मत टूट जाय के त कथि भेल कैला हम हमरा के बजबही के नहीं है, धोखा से टोका गेल ग। आइए कोनो बिहार आइल से ते फास्ट भ गेल छी, कथि भेल? बिहार ने आले, बड़का बिहार आले त कथि भेल कहबी तब नहीं। अहाँ से हमरा बात नहीं करे के है। कैला या आइए जब नहीं कह के छल त कला हमरा टोकलिए आई दूर भाई, टोक देली त कथि टोकाइन भ गेल है। हां टोकाइन भ गेल, हमरा कह पड़तै कहू। ओए अहाँ के आदत नहीं बनिया, हम नहीं कहब। ये हमरा आदत बहुते बढ़िया है, कहू अहाँ के बहुते बढ़िया आदत है। हां थू केहन अहाँ केहन छी अहाँ? हमरा जे भोज भेल रहे हैं, अहाँ की के लिए लोटा लग गेलिए आ खेबो केलिए ते आ भर लोटा धइयो क आ तब घर निकल गेलिए। त कथि भोज में पछुआ नहीं छी बुझलिए, हमरा आदत लागल है बसिया चीज खाए के बुझलिए। ए आदत लागल है। हां अच्छा त एकटा बात सुन लिया, हमरा भौजी का बर्थडे है सप्तरी वाली के, लेकिन अहाँ नहीं आब। ए सप्तरी वाली दीदी के बर्थडे है? हां हैप्पी बर्थडे सप्तरी वाली दीदी के कह दे। जरूरियो नहीं कहना है, नहियो कहबे तैयो होते। कहला ये हैं हमरा के भौजी नहीं छी से? भौजी नहीं छी अहाँ, अहाँ दुश्मन छी। जइए अहाँ लोटा भर के लगेली तैये से अहाँ दुश्मन भ गेली हम। आइए ओते पैसा तीरू आ कते हम खैबो नहीं करू। अरे कथि अहाँ कथि कर्जा अहाँ के तीरने छी हम? आइ लगानी लगेने छी, लगानी लगा के खाइ छियै। ओइ दिन ना जे अहाँ के भौजी के बियाह के साल गिरा रहे त हम कथि 2000 के साड़ी किन के देली, देली कि नहीं देली? तब ने मांस भर के लगले लोटा में हम हाय ओहने लगेली। ठीक है त एना करू। हां बर्थडे कथि लके आब? ये रूपचन अहाँ के पागल छी भ गेल, कथि अनी नहीं अनी से नहीं त गिफ्ट में नहीं कह पड़ी बुझलियै। त ठीक है नहीं कह पड़े ना त एकटा बात बुझ ले आब। हां उ लोटा नहीं आवे के चाही। कैला ये से बात पे न त घर से हम घुमा देब। हां नहीं बड़ बुधियार लोटा लके नहीं आबी, उनटा ल गिफ्ट में नहीं एते पैसा खर्च करू आ लोटो लके नहीं बाजार खसुआ नहीं। दैया सप्तारी वाली दीदी, ये सप्तारी वाली दीदी के है कोनो कुछ के ओरियान कइले। हां ये दीदी ले सप्तारी वाली दीदी के है ये हम छी निकलू ना ये केना सु घर में सुतल छी हां टाइम बीतल जाय लामा ओरिया परिया दै छी जल्दी जल्दी। कथि ओरिया परिया देब? हां लहसुन सब छील दै छी, मसाला पीस दै छी, सब सब पीस दै छी ना। कैला कैला दैया तरकारी हेबे करत, हम कहले तरकारी खाती मसाला पीसू हम हुए खैबै। अरे दीदी के पिताल छी हमरा पर? हे हम तोरा से कहले पितावा। ए आ कहू पिताल छी ने त फेसबुक में त कहिया देने छी आ मुंह पर कहि दै छी हैप्पी बर्थडे टुरुंग टुरुंग। ये हैप्पी बर्थडे कहै छ? हां आ फेसबुक में कह देने छी सत्तरी वाली के बर्थडे गाइस I party है, पार्टी है ना? कथि के पार्टी है? आई के घर के पार्टी है? रुपचन मां, रुपचन मां घर के पार्टी है। यहाँ कहलौ त हमरा मजाक उड़ैने छी। लाउ न लहसुन टाइम लगतै साँझ पड़ जेतै। हे ये जल्दी दे काहे न सब लगा भुज दै छी। हां बात नहीं बुझी लहसुन बड़ा छिल ना। एगो सरसों पीस है, एगो मौस भीजे है। हे एने सुन, हम बर्थडे उडे नहीं मनेबै बे, तू सब जा जा। दीदी केना नहीं बर्थडे मनेबै? कहल के रूपचन मनेतै। रूपचन आब डेकोरेशन के सामान सब लाबऽ गेल। हां जा, हे डेकोरेशन के सामान लेते नै तू ओठिन सजा दिहा रूपचन मा। ये गोइल नै हे आइल झाल टाइम के फुकना सब फुक के हैप्पी बर्थडे टू you. हां बेसी हमरा दिमाग नहीं चाट हम कहलिए बर्थडे नहीं मनेबै त नहीं मनेबै। जा रुक कहां गम की कुछ उहे त भुजौटा मार दै छियै दू पीस। हे काथी के भुजौटा मार देबै हैं? है सार पहिने सजेबी तब नै देता भुजौटा। खाइ सजैए भौजी के नहीं तो बर्थडे वाला डेकोरेशन ए अल्लाह भौजी सामान सब सामान सब ला। हमर करेजी लेबै करेजी दे दे निकाल के सजा देब। ला लो वही के भुज के खा ले छी। दिमाग ना नहीं खराब करू निकलू ता सब जाओ त मांस लोगन कत जाओ। बर्थडे उडे नहीं हमर घर में सर हम एक पुआ जमाइन फक लिया। सब कर दीदी। हां लोटा पकड़ो तो लोटा। हां लोटा पकड़ो ना। हैप्पी बर्थडे टू you सब तारे वाली दीदी। हम बस आगे चली हैप्पी बर्थडे टू you दीदी। नहीं नहीं तो तू ई लोटा हमरा हाथ में केले पकड़ा देल हैया? ए दीदी अहाँ नहीं जानै छी हमरा आदत केहनी से हम गरम गरम नहीं रहे छी मांस खाए हमरा आदत है पसिया खाए के ओइ डर के आगे मांस में ध देबा हमरा पता नहीं एकदम खाए है कि लइयो जाय पैक कर के पकड़। एकर आदत केहने है कनिया हमर घर में मांस नहीं बनल है तू सब निकला है गोर लाग के कहै छै निकला दीदी मांस बनतै केक खाइबे चॉकलेट फ्लेवर के तब जइबे की तब जइबे। ये दीदी ये प्याज आनू ना टमाटर आनू ना। नहीं नहीं जकर बर्थडे है से कहै है नहीं मानते बर्थडे त नहीं सुनाई छ। त नौ के आयल गए यहाँ के देवर कहां बा? हां त जाने जे न नोट काल है तकरा से मंगाइला बर्थडे यहाँ के हाथ रुंकलो यहाँ के त के के करतै हैं? हे भौजी अहाँ बड लांग लांग करै छी नहीं मनाबे अपने मने नहीं बनाबै। हे सब कोई अनशन पर बैठू। हां बैठू बैठू अनशन बैठू बैठू अनशन पर बैठू। जोरे सरधुआ कथी करै है बड़का भैया कर तो पगले नहीं है हमरा आ यो पगला देते सब पागल। दीदी दीदी है ये तो जहां न चुबची न चुआऊ जाओ 4 किलो में मछला आओ केकला आओ काट दियो खिया पिया दू खा। 4 किलो से पुंगतै 6-7 किलो के ना। हां दाली दर पसले दाली दर तो यहाँ के बर्थडे में नहीं खइबे मांस के ऑर्डर मिलल है त माछ के ला कहै छी आने तो जे हमरा खाइ से मतलब के कहल के कहल के मांस? रुक चल बौआ ये 4 किलो हम लाबै ले जेबै केना मिले है त ये खस्सी के दीदी टंगरी के दीदी ये यानी ताकू ना देखियो 1 किलो हम खा लेबे एकरा त बुझबो कर छै 1.5 किलो खाइ लेबै। अभी तक के घर में नहीं खियाइयो ये बुझी छै गरम में नहीं खियाइए बसिया में खबे ओइ दुआरे लोटा देलिए नहीं। हां अहाँ दुनू गोरा आधा किलो त खाइ लेबे। हां 1 किलो हम खाइबा 2 किलो पैक कर देब हमरा घरे बाल बच्चा खइतै। कर्जा खेने छिया कर्जा खेने चित्राल के भोज खाइ लेल छै कि हमरा बर्बाद कर ले। हमरा बेटा के बर्थडे में नहीं खइली पूरी तरकारी त यहाँ के मांस। हां हां पूरी तरकारी देलके अथी कर के हम एकरा मांस दे छै खाइ ले। ई सरदुआ कत चल गेलै सबके नहीं का से नहीं जान कनी आबत है नहीं चुरकी पकड़ के उखाड़ लिए त फेर कहियो हम सब अनशन पर बैठ गेल छी दीदी अब मोर चाहो जी वही के अंगना में सोचलु अखियाबा पर गई माई गई कथि वाला कन्या अगे दे गई ये पेट में दर्द करे ये कैला कैला भूख ले आइल छी चाहर चमचा कहल जा जमा को चले गए। हां देर कथि के ये कर छी का कुछ लेने छी बाबा you ने लगे दियो न नहीं तेलिए ना नहीं तेल छिए ने सब के बर्थडे खाती तो बर्थडे तो नकी नहीं दियो न खाइले दियो न खाइले पागल हम खाली बर्थडे नहीं मनेबै त नहीं मनेबै। ए अभी तक ले आई बात परल छी। हां तो ठीक है अरल रह हट के हट त लूना लूना त कथि करे देखली लोग सब दिन का नाटक हट ना नहीं लागेल हम फंसी तो फेर हमर नाम नहीं कैला आ कहबे सब तोरी वाले के बर्थडे के लागी फंसी लगलियो। ए हमारा जन्मदिन भेल रे आइ अहाँ के मरण दिन होत नै? हां होत आइए त बेचारा सब के नौत आइलै आ नहीं जमाने में त बेइज्जती नहीं होता। हम सोचा बेइज्जती कर देबे छोड़बै नै। कहां कहां कहियो ई बेइज्जती वाला काम नहीं करे से हर एक दिन उहे काम करे। चुपचाप खसी के लाओगा खसी काटू आगर के खुआओ। बर्थडे ये मनबे के हवा नै त खसी में हम नहीं सकब 4-5 किलो लगतै मछली वालू खिया कैला सस्ता में काम नहीं चलते तो नहीं होते नहीं होते तो मछली के भैया जाते से खा कभी ना खा लेबे खा लेबे बड़का लेबे कि छोटका बार के लेबे नहीं लेबे त बड़का मछली के भी छोटको छोटको ये कमल माछ के ओइ में बहुत अंडा रही है पेट वाला पेट वाला पेट वाला मंगा लियो। मछली कोनो लेबे ना तो सस्ते पड़ते कोनो के ना लेबे कल के पेट वाला के हां जुआइल वाला आ केक केक 5-6 हजार केक नहीं केक केक काटबे तो हमने भैया झगड़ा भेला बिना केक कटले के ना बर्थडे होता है। नहीं नहीं हम सुन क्या को खैबै हां के को खैबै की हम कहै छी केक नै काटबै ठीक है ठीक है छोड़ दियो क्या करते छोड़ दियो छोड़ दियो माछ भात खियाबे कि ना ठीक है सलाद में प्याज आय दू मुरई दू भाई मुरई मुरई में केना न बनाइत रहे ओइ दुआरे त हम घिनौन माही घिनौन माही हमर बात नै बुझै छियै अखनी जे मुरई खिया देबै तब भिनसरवा होइते पूरा टोला महकतै ये चल मछला कोना बात के पतबै छी मार ए कोने छिकाइला पागल अब तो खुश तो हो न ये अब खुश छी हम हां ये त जाओ रे जाओ मछली ल लेब मसाला पिसबा कि नै तू सब पीस देबै की हां त चलाओ रुको हम खटा दै छी अहाँ जाओ हां ढोरबा काका ला कबे 3 किलो मछली देला पटफुल्ला के जागे हम मछली नहीं चिन्हित रहे छी भाई कबे पेट वाला देला जाओ ना कबे अपने पसंद पेट वाला देला पेट वाला हां जाओ आ को ठका गेल त हमरा नहीं कहब भाई कबे दे अगर मछली का लगे देला आ कते कहलियै याई 3 किलो अढ़वा कहाँ देलियै हमरा नाम हमरा हमरा भौजी के नाम बोला ला सत्तारी वाली त कहियो कहि देब हम जा ये बनतारा वाली I love you जाओ आ दुनु के इस लहसुन छील दिएगा जा छी कहिला कम जा लहसुन छील दे छी लहसुन छील दिएगा आ एकटा बात लहसुन छील दियो मसाला पीस दे सब कुछ क लिया आय अब बनते कत मछली चूल्हा फुटल है नहीं देखाई हम अत्ते बनते अंगने में केना के बनते हमरा नहीं होते बर्तन दीदी हमरा छत पर बना ले आय हमरा दुमला पर बना ले छत पर आ ओहे खिया पिया देब एक छत पर फैल होय हां आय रूपचन बुझले हमरा सुन के बियर नहीं पिएबे त एगो लेड बुल पिया दे ए लेड बुल नहीं होय रेड बुल होय रेड बुल त उ हमरा के कह होय रेड बुल नहीं पियाब ह अमूल कुल पियाब ह हो रो सही बात कहै छी एकरा देखै छी शरीर पतरा गेल है अमूल कुल जे पियाबे ना त धूल कुल होतै ये कुल कुल होती ये दीपक भैया कहने छलै हमरा लागी बादाम कथी के फरमाइश होय है कार्टून के एकटा कार्टून पिउ ना एकटा अर्जुन कथी सुनियो ना कथी के फरमाइश होय मार न मुंह फुला दे ये रूपचन लेड बुल आइन दे हमरा ला दुआ लेड बुल नहीं पिउ लैक्टोजन के कमी है हमें अहा अमूल कहलके ना अमूल कुल कथी रा आ उ अमूल कुल अमूल कुल हां अमूल कुल पिउ दे रात फूलल हां अमूल कुल हम लाइव कर दे चपलिया दे बात में जे उलझलिए त कथी उ सब कुछो नहीं आइते बुझली कि नहीं चुपचाप जाओ ठीक है जाओ त हां जाओ त छोलू गत जाओ त ना बुला रे सामान सब लग के ओते जाय छी जाय छी ठीक है तू दुनु हां ओकरा फुकना काका ला स टोकना करा आ उ कथि कहै छै चूल्हा सब चीज लक लवली के भौजी के छत पर पुग आ घर खुलल है खुलल है चल चल ना चल चल जल्दी जल्दी कर जल्दी जल्दी हम कथि रख दिए हां ये भौजी कोना काम और बाकी है नहीं नहीं बाकी है कौन काम बाकी रहते आप तो ठीक है घर के काम आ देखो ताले हम छत पर की की होय से देख के छी ये दीदी अथवा भात गेली यार थोपियो ने तेन खाइए ददी के खाइए ओकरा दू ना हम बेसी के खाइ छा के कतबे धलिए कोना दादी सुखल की बहुत के खोरा छोड़ दै छी 2 किलो के गिफ्ट गे मां के ओता छली हम धो देने आ चोरा लीती त कत तब केना होतै के चोरा लेली हां दीदी आ भो गेली भाग छल से द देलिए हां ये आधा दू तीन काटी परले तू भाई कम में दिउ ना घर वाला बजित रहा है ये पसर गेल है ओना नहीं बाजू बुआ खाइ सही बात कहलो सही बात दिउ ना कनका याई केना भग छुआ हूं खा खा किया वो त हम गार गार बात सुनो जब तक देले त खाओ ना छोड़े बोला मन भात खाओ न त हम खा के लेकिन पर्सन लेबै अते अते ते भात हर दे याई पता ध्यान दे भात कन पट्टा फुला देब हां ये इतनी भात हम तो एत्ते भात खा छै अपना घर खा ले हे सुकलिया कहां दुनु ओते भात खाली त हम आइ रहबे ना अथि लके खाइ जे ओते के मछली लगा मछली लगा मोटाई कहां है मछली लगा दिया असिया इसलिए छोड़ दे अब नहीं कुछ ना पजी छी त मुंह अहाँ के चंठ जी का लगत रहत आ भूख से मुंह चंठ नहीं बुझाई आई ओ रूपचंद भैया हां खाली ओकरे आगत भागत करब ने बुआ खंबा कहां लो ओकर पसीना चुई है खम हां हां उठ उठ खमा तमाम कैंसिल करा दे बुला कहै छलो के कर दिया बुला हम नहीं चुपचाप जे मिले सुखो सर पौआ के बात है जानी कर देखो भैया ये सब कोई एक रंग के आदमी है हां बरोबरी के भात मिलक चाहिए हम भात बुआ मटर खसुआ मोर के वाला टूट के वाला हमरा पता नहीं भात चला गेलै कइलो तो बात जाय छी चलते चले पर्सन मिलतु पर्सन जल्दी जल्दी दियो ना हां अहां पसुरु हां धा दू रे ओकरा में कोइला दै छी ओकरा में कम पल्सर गाड़ी वाला बात यारू तो ये भोज आप खाई खाई पर है कथी है के करेंगे हमर है बनतारा वाली क्या मनपुर वाली क्या हम बिसरा गेली बुआ ये दिया ये हम रखने की घर किन के मजाक केलिए। हां त सीधे छिपा छीन लेब हम। मजाक केलिए हम। प्याज कहां देलो? प्याज ला ना मुरैया काट के ला जल्दी। कत्ती दै छियै कैलो पे हल्ला कर जाय छै। ताले खाइ छी भौजी हम। ये दीदी हमरा पेटिया वाला देब हम अथी कुटिया पुटिया नहीं खाइ छी। ओते दै छियै। दो भाई खाओ ना। खाओ ताले दीदी हम सब। घिउ चाहिए। नहीं है यहाँ के अथी छपवा दे है तब खाइब। हम करे बुझाय घिउ देते हैं। दू दीदी निकाह पीस देब हमरा अंदर उपचन में झगड़ा कर आय नहीं है ये हाय माछ के लिया गेले और ओई में ना बड़का करा में प्याज प्याज धरू दे धरू हमरा ना प्याज प्याज रुको रुको देख आय आय प्याज के के मुरई दै छी आय। प्याज समझ प्याज समझ के खाओ। हे एको गो प्याज दे हमरा ये प्याज समझ के खाओ। प्याज समझ के हां पर महंग प्याज है भेले नहीं बनता है पीस पीस नहीं खाए है वो क्या निपल ने घोटाए है। हाय दियो ना पीस अपने मने नहीं खाए है। नहीं खाए है तोरी के निपल नहीं खाए है नहीं घोटाए है। हाय नहीं घोटाए या बसिया में खाय हमरा लोटा में दू ना देखबे तो छत नहीं सुनाई चल। अरे ऊपर ई सब खाए तू है जरा बदल लोटा में धर दिया। हम नहीं खेबी त नहीं खेबी हमरा तनी ने लोटा में देती ताल हम नहीं खेबी। छी लोटा पकड़ पकड़ ला गिफ्ट ला नहीं लियो कर भर गिफ्ट उठ चल उठ गई उठ चल यार अरे चल भैया की करे चा ये सार बेटी के ते आदत खराब है सब जगह का तो हमरा बसिया खाए के आदत है ये आदत कदे आओ के घर। ए अर्जुन ई लोटा भरते ना तो दोसर के लोटा दोसर के भोज में लोटा भरते हम अपना भोज में तो लोटा नहीं भरते। कथि कथि यार उठ जब नहीं दिया के मन हम लोटा में ना त नहीं दोबरे पते में दो दो 4 5 गो पीस। तोरा बाप के जिम्मेदारी है जब 5 गो पीस तोरा देता नहीं तो 2 गो के पीस देने सबे खाई है तो दू एटा दा दू ने त एना के कनी भगो। बैठ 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 दे 2 का पीस ये लोग पहले ई लोटा और ई माछ ले लेने हैं पाइनो धो दल के माछ में हमर बस चल पानी लू सार के वही लोटा में पोटा चुआ के ले